आओर मैथिलीमे भाषण दऽ रहल छथि। भीड़ देखियौ आओर जे छै से बाप रे बाप, जन सैलाब चलि रहल छै, जन सैलाब छै आयल। 15 किलोमीटर आगाँ पीछा पूरा जाम यऽ, पूरा ब्लॉक यऽ। आओर मोदी जी अपन मिथिलाञ्चलसँ भाषण स्टार्ट केलथि हँ आओर हुनकर स्वागत मिथिलाञ्चलमे छै। आउ आब तत भीड़ भऽ गेलै हँ आओर धूपो बहुत छै, टेंट पूरा फुल भऽ चुकल हँ, धूप भऽ रहल छै। आओर आब शुक्र छै कि थोड़ा बहुत हवा चलै छै, ताहि वजहसँ जे छै से किछु राहत छै, वरना तकरीबन जे छै से 5 से 6 लाख एहि टेंटमे शामिल भऽ चुकलै हँ। आओर जे छै से रेला बनल छै पूरा, देखियौ आब तऽ कते लोग जा रहल छथि आओर जगह कम भऽ गेलै हँ। पूरा जे टेंट तऽ भरले यऽ, ई 5 लाख समथिंगके टेंट बनल छलै अनुमानके हिसाबसँ, आओर हमरा लगैए अब 7 लाख 8 लाख पब्लिक एतऽ आबि चुकल हँ। आओर एहि धूपमे मोदीजीके स्वागतके लेल मोदीजी भाषण दऽ रहल छथि आओर हमरा हिम्मत नहि भेल V I P V V I P पास होइत जे हम अन्दर जाइ, किया तऽ बड्ड गर्मियो छै आओर बहुत जे छै से भीड़ छै। तऽ हम जे छै से एतहिसँ कवरेज कऽ रहल छी नमस्तेके ऊपरसँ। आओर मोदीजी अपन भाषण स्टार्ट कऽ देलखिन हँ, दऽ रहल छथिन। आओर क्लियर आवाज अहाँ सबके एतऽसँ नहि आबैत हैत, लेकिन अहाँ सब नेशनल टी वी पर देख सकै छियै लाइव। आओर साथ साथ जे छै से कश्मीरके ऊपर की बजै छथिन से हमरा सुनबाक यऽ। ई भीड़ देखियौ, ई मिथिलाञ्चलके भीड़ छियै, ई रैला छियै मोदीजीके स्वागतमे। देखियौ कते भीड़ छै, देखियौ मिथिलाञ्चल आउट ऑफ कंट्रोल जगह भऽ गेलै, जगह जे छै से खतम भऽ गेलै हँ। आओर मिथिलाञ्चल कहै छै हम अहाँके बड्ड प्यार दै छी, प्यार अहाँ लियौ तऽ। आओर तकरीबन 6 से 7 लाख जे आदमी छै से टेंटमे भरि चुकलै हँ। आओर धूपके कारण आओर किछु जे छै से जगह कमके कारण देखियौ पब्लिक सब वापस जा रहल छथि। आओर आइ जे छै से अहाँके कतहु एहन नहि लागत बाधमे, कोना कोना आओर कतहु देख लेबै नजर फेर कऽ, हर जगह अहाँके किछु ने किछु पब्लिक गाड़ी फोर्स सब भेटत एतऽ। आओर ई जगह जे छै से एक ऐतिहासिक भऽ गेलैए, वर्ल्डमे नाम आबि गेलै जगहके। आओर मिथिलाञ्चलके प्रसिद्ध एगो गर्वके बात छै। आओर ई छै मौर्या होटलके के स्टाफ आयल छथि मोदीजीके खाना बनबैके लेल। एखन हम नमस्ते परमे छी आओर नमस्तेके पीछे साइडके हम कवरेज लऽ रहल छी, व्यू दिखा रहल छी अहाँ सबके। आओर देखियौ कि कोनो बाढ़ि आड़ि कोन गाछ वृक्ष नहि भेटत कि जतऽ पब्लिक नहि हैत। आओर किछु पब्लिक आब जा रहल छथि, किया तऽ धूप बहुत तेज छै। आओर साथ साथमे जे छै से तकरीबन 10 लाख पब्लिक हमरा लगैए अनुमानके हिसाबसँ ओहि टेंटमे आबि चुकलै, टेंटसँ बाहर आबि रहल छै आब। आओर धूप बहुत तेज छै, तऽ भऽ सकैए माता बहिने सब धूपके वजहसँ आब जे छै से मोदीजीके दर्शन कऽ कऽ जा रहल छथि घर। आओर ई ऐतिहासिक रेला देख सकै छियै अहाँ सब। आउ हमरा हिम्मत नहि भेल कि ओहि अन्दर जाय, किएक तऽ बड्ड भीड़ छै, असाध भीड़ छै। मिथिलाञ्चल बहुत प्यार कऽ रहल छनि मोदीजीके, आओर जहिना मोदीजी प्यार करै छथिन मिथिलाञ्चलसँ, तहिना मिथिलाञ्चल मोदीजीसँ प्यार कऽ रहल छनि। आओर साथ साथ जे छै से बड़े गर्वके बात छै मोदीजी एलथि हँ। हमरा खास करके एके वर्ड सुननाइ यऽ मोदीजीसँ भाषणमे, किया तऽ एतऽसँ हम जे छै से ओतुका आवाज क्लियर नहि आबि रहल छै। मोदीजी भाषण दऽ रहल छथिन, लेकिन हमरा बस एतबा सुनबाक यऽ कि कश्मीर पर ओ की कहि रहल छथिन से हमरा सुनबाक यऽ। आओ प्रणव झा यऽ, देखियौ आइ प्रणव झा आयल यऽ देखै लेल। Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit from the drama. Keep it coming, I'ma send you to your mama. Mr. Whip, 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 get the guns out. Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with this, I'm going to try. Just when the bullets fly, I'm the last one to die. से नीचेसँ सारा व्यवस्था देखा छै। धूप बहुत छै, कोशिश केलहुँ थोड़ा कवरेज करैके लेल, लेकिन साहस नहि होइए, बहुत धूप छै। आओर प्रणवसँ एखने मिललहुँ हँ आओर बातचीत भेल हँ। प्रणवके बजेने छलियै, नीचाँ बजेने छलियनि आओर ओ जे छै से कहलथि अहीँ आउ एम्हर। तऽ नमस्तेमे दोसर साइडमे गेल छलहुँ, बातचीत भेल हँ। बहुत नीक आदमी छथि, फर्स्ट टाइम हुनकासँ मुलाकात भेल आओर कोशिश करै छियनि यदि हमर चैनल परमे किछु कहथिन तऽ हम जरूर अहाँके हुनकर बातचीत सुनायब। धन्यवाद। देखियौ, ई ऐतिहासिक पल यऽ आओर अहाँ एम्हर से मिथिलाञ्चलमे ई जे छै से रेला पहिलुक बेर हम देख रहल छी। आओर एहि रेलामे देखियौ कि अहाँके समिया ढलान से लऽ के आ इम्हर अहाँ आबि जाउ तऽ पैठ घाट से अबव सरसो पाही तक अहाँके अहिना पैदल देखायत पब्लिक। आओर ई जन सैलाब जे छै से बहुत नीक आओर बहुत मोदीजीके भाषण चलि रहल छै, लेकिन एतऽसँ अहाँ नहि सुनि सकब की कहै छथिन। ओहिके लेल अहाँके नेशनले टी वी पर मे बढ़िआँसँ आवाज आयत। आओर कश्मीरके ऊपर हमरा बार बार रिपीट कऽ रहल छी, कश्मीरके ऊपर ओ की कहि रहल छथिन ओ हमरा सुननाइ बहुत जरूरी यऽ। आओर भीड़ देखियौ, भीड़के साथ साथ ई मिथिलाञ्चलके रैला चलि रहल छै आओर एहि रैलामे जे छै हर एक व्यक्ति मोदीजीके देखै लेल आयल छै जे एक बेर हुनकर दृश्य दिखा जायत। आओर भीड़ देखियौ, ई पंडाल तकरीबन 5 से 7 लाख अबव पब्लिकके लेल बनल छै, लेकिन एहि पंडाल से अबव बाहर पब्लिक आबि गेलै। धूपमे देखियौ कते छथि आओर ई सब सबटा जे छै से मोदीजीके एक झलक देखै लेल आयल छनि। वाह, मिथिलाञ्चल बहुत प्यार कऽ रहल छनि एहिठाम मोदीजीके। मोदीजी अपन भाषण दऽ रहल छथिन। आओर आउ कोशिश करै छी बाहरके किछु व्यू देखबैके, लेकिन बहुत गर्मी छै। एक बेर कोशिश करै छी।